चुनाव कवरेजके सिलसिलामे हमरा सब जाले विधानसभाके विभिन्न पड़ावके पार करैत जे छै से एखन हमरा सब जाले बाजारमे छी आओर एहिठुनका जे मतदाता सब छथि हुनका सभक की केना रुख छनि जे स्थानीय दोकानदार सब छथि, चूँकि दोकान छै तऽ हर समुदायके लोक सब छथि एहिठाम आओर हिनका सबके की केना रुख छनि एहिपर हमरा सब हिनका सबसँ जे एहिठुनका जनता सब छथि, जे दोकानदार सब छथि, तऽ हुनका सबसँ जे छै से बातचीत हम करबाक कोशिश करब। अपने की नाम भेलै? राजकुमार गुप्ता। राजकुमार जी, एहि चुनावके केना देख रहल छियै? 15 साल बनाम जे 15 साल छै, एकटा सत्ताके 15 साल भेटलैए आओर दोसर सत्ताके सेहो 15 साल पुरि गेलैए, तऽ एहि 15 साल बनाम 15 सालके केना देख रहल? 15 साल यानी बिहार विधानसभा चुनाव कऽ रहलियै, लोकसभा चुनाव कऽ रहलियै। बिहारके कार्यकालमे नीतीश जीके ये भेलैए कि अहाँके रोड बनि गेलैए, नल जल योजना बिछ गेलैए, रोड पानि बहि रहल अइ, ई हुनकर काज भेलैए। इएह सब हमसब देख रहल छियै। नल जल योजना कहीं भी कोइ बेनिफिट नहि छै, जगह जगह रोड तोड़ करके, रोड काट करके पब्लिक परेशानी बनल छै, पानि बहि रहल अइ, महक रहल अइ, कहै छै कोरोना छै, कोरोना छै, तऽ ओकरासँ बड़का कोरोना छै। एहिसँ ज्यादा की कहू अहाँके। ई तऽ मतलब कहै छै जे एकटा चीज जे पहिले गेंदपर छक्का, ई पहिले गेंदपर सिक्सर छलै, एहि दुआरे जे रोड जरूर बनि गेलैए। बाजारमे 14 फीट रोड छलै तकरा आब 18 फीट करायल गेलै। एहिमे स्थानीय लोक कहला है जे स्थानीय विधायकके बड़ पैघ एहिमे योगदान छै। मुदा नल जल स्कीम जे छै, नल जल स्कीम जे पी एच ई डी के तहत अबै छै या जल संसाधन मंत्रालय, मतलब एकरे दुनूके कोलाबरेशन, इएह दुनू मंत्रालयके चीज छै। ओहिमे ई जाहि हिसाबसँ जगह जगह बनल रोडके खोदाइ कऽ दै छै या फेर सहीसँ जल आपूर्ति नहि भऽ पेनाइ बहुत रास प्रश्न चिन्ह ठाढ़ लगै छै, ठाढ़ करै छै। आओर गाहे बगाहे 2 4 5 सालके बाद जे छै से ई खबरि आबि सकै छै जे एहिमे बहुत बड़का घोटाला भऽ सकै छै, एहन तरहक बात जे छै से की सही कहि रहल छियै? बिल्कुल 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 सही है। हाँ। अच्छा, स्थानीय जे विधायक छथि हुनकर जे 5 सालके कार्यकाल छनि तकरा केना देख रहल छी? 5 साल कार्यकाल हुनकर ठीक भेलै, बिल्कुल सही। ओ अब रोड चौड़ीकरण करबेलकै, जाले संघर्ष चौक गांधी चौक रोड बनबेलकै, नालीके काज भेलै, लेकिन नालीके काज भऽ का रहल अछि सर? ओहिमे जल नल जल योजना के पानि निकल रहल अछि, नलके पानि बह रहल अछि, आधा नाला बनल छै, आधा नाला छूटल छै, ताहिमे की कहबै अहीँ बतैयौ। तऽ ई जे बात छै, एहि सङ्गे जे छै से आओर किछु गोटा छथि। एम्हर आउ, अहाँ इएह क्षेत्रके छी मतदाता छी की? इएह क्षेत्रके मतदाता छी अहाँ? अच्छा, की नाम भेलै अहाँके? जी, शमशेर खान। शमशेर, शमशेर जी, जे बिहारके 15 साल बनाम 15 साल छै, एकटा 15 साल जखन छलैए तखन हमरा लगैए जे अहाँ बहुत छोट हैब, ज्ञान नहि हैत अहाँके। एहि दुनू 15 सालके केना देखै छियै? आओर एहिबेर जे एहिबेर अहाँ मतदाता छी, एहिबेर सबसँ पहिले जे एहिबेर जे अहाँ वोट करबै ओकर आधार की हेतै, कोन आधार पर वोट करबै अहाँ? देखिए, हमारे बिहार में सबसे पहला कमी बेरोजगार है। बेरोजगार यहाँ का सबसे बड़ा कमी है, जो नीतीश कुमार इसमें विफल रहा है। रोड बना ई चीज जँ अहाँ मैथिलीमे कही तऽ हमरा बड़ा नीक लागत, अपन मातृभाषामे कहियौ ई बात। कहैके छलै यही कि हमरा स्थानीयमे बिहारमे सबसे कमीके छै जो बिहारके मे ओ नौकरीके कमी छै। लोग यहाँ बहुत नौकरीसँ परेशान है, जकर लेल बार बार ओकरा दिल्ली जाय पड़ै छै, बम्बई जाय पड़ै छै, विदेश जायके पड़ै छै, तऽ वहाँ ओकरा परेशानी प्रताड़ित करल जाइ छै, समझली? ताहि लऽ के यहाँ सबसे मुद्दा जे होतै ओ बेरोजगारी पर होतै। बहुत सुन्दर बात जे अहाँ युवा छी आओर युवाके रोजगार चाही, बहुत वैलिड प्रश्न छै। तऽ अहाँके लगैए जे चुनावमे जाति पाति भऽ सकै छै, हिन्दू मुसलमान भऽ सकै छै, 15 साल बनाम 15 साल भऽ सकै छै की? एहन तरहक आभास बुझाइए? जी, वो तो बिहार का समीकरण है कि यहाँ लोग जो है हमेशा जातिवाद पे वोट देता है, लेकिन अब युवा प्रेरित हो गया है। यहाँ अभी आपको 50% से ऊपर लोग जो ग्रेजुएशन करके बैठे हुए हैं, ये सब शिक्षित है। गांव में समझा रहे हैं कि अब जो है जाति समीकरण को छोड़ करके यहाँ रोजगार पे, समझे, विकास पे वोट दिया जाए। जाति समीकरण को अब उतना लोग नहीं देख रहा है। फिर भी अभी भी है जाति परसेंट कुछ है, लेकिन उतना नहीं है जितना पहले था। ई एकटा बढ़िआँ सार्थक बात छै जे समय बदलाव भऽ रहल छै आओर बिहार जे छै, बिहारके चुनावके खास तौर पर जे छै से जाइते टासँ जोड़ल जाइ छलै जे बिहारमे अगर चुनाव हेतै तऽ जातिवादी रङ्ग जे छै से ओहिमे देखबाक भेटबे करतै, आओर एखनो जे छै कमोबेश स्थिति जे छै से इएह छै। एहिठाम एकटा जनरल स्टोर सङ्गे जे छै से फल विक्रेता छथि। अपनेके नाम की भेलै? मेरा अब्दुल रहमान। अब्दुल रहमान। तऽ रहमान साहब, एहि बेरका चुनावके केना देख रहल छी? एहि बेर जे अहाँ सब वोट करबै से कोन आधार पर वोट करबै, की सोचि कऽ जेबै वोटिंग करै लए? अरे, हम लोग इसी आधार पर देंगे वोट के जो काम कर रहा है, काम काज। अहाँ अपना अपना भाषामे बजियौ ने, मैथिलीमे बजियौ ने। मैथिली में बात है। हम लोग यही सोच रहे हैं, हम लोग मैथिली में नहीं बोलते हैं, हम लोग उर्दू में बोलते हैं। अच्छा, तऽ मतलब अहाँ एहिठुनका निवासी छियै। बंगालके मुसलमान बंगाली होइ छै पहिले, ताहिके बाद हिन्दू आओर मुसलमान होइ छै, मुदा अहाँ सबके मैथिलीसँ की दिक्कत? मैथिली अब्दुल अब्दुल रहमान हाशमी एतेक बड़का मैथिलीके राइटर भेला है, तऽ फेर अहाँ सबके मैथिली बजैमे की दिक्कत? भाषा नहीं आता, हम क्या कहें, मैथिली भाषा तो हम लोग को बोलने ही नहीं आता ढंग का, तो हम लोग को मतलब अहाँ अहाँ जहिना बजबै हमरा उएह नीक लगतै। अहाँ जहिना बाजि सकै छी तहिना बजियौ, लेकिन बजियौ। मतलब कहने का ये है कि जो काम काज ढंग का कर रहा है, जो रोड नाली बना रहा है, उसी के लिए ना, उसी को ना हम लोग वोट देंगे, और किसको देंगे? और किसी को नहीं देना है। जो काम काज, हाँ, जो काम काज कर रहा है उसी के लिए बस। अहाँ अहाँके क्षेत्रमे एहिबेर जे कांग्रेस बनाम बीजेपी छै, मतलब एनडीए बनाम जे महागठबंधन छै, तऽ ओहिमे जे जे उस्मानी जीके टिकट देल गेलनि हेँ, हुनका संगे एकटा विवाद ठाढ़ भऽ गेलैए, की ओहिके बारेमे जानकारी अइ अहाँ सबके? ना, हमारा सबका नहीं कोई जानकारी है ना, कोई जानकारी नहीं है, कौन विवाद है क्या नहीं वो हम लोग जानते हैं। अहाँ एहि क्षेत्रके मतदाता छी, की नाम अइ अहाँके? परवेज आलम। परवेज आलम। परवेज जी, पहिल बेर अहाँ वोट देबै या एहिसँ पहिलेहो वोट देने छलियै? पहले भी दिए हुए हैं। एहिसँ पहिलेहो देने छलियै। तऽ कोन आधार पर जे छै से अहाँ जे वोटिंग करबै, तऽ वोटिंगमे वोटके आधार की हेतै? आधार ई हेतै कि विकासके मुद्दा छै, बड हिन्दू मुस्लिम भऽ रहल है इधर, से सब मुद्दा छै। एकता मे बड कमी भऽ रहल है, बड एकता छलै एम्हर, मुदा बड कमी भऽ रहल है, ओ सबके देखऽके है। अखन तक जते कैंडिडेट छलै सब मतलब राजनीतिकके मोह मायामे पड़ि गेलखिन। एहि बार कएटा आओर कैंडिडेट अयलैए जो पढ़ल लिखल भी छै, कोई पहले वाला भी छै, सबके देखते हुए सबके मन में ही रहता है कि किसको वोट दें। बाकी देखते हैं विकास की बहुत बात बहुत होनी बहुत चाहिए। नीक लागल हमरा। अहाँ मैथिलीमे बजबाक कोशिश केलहुँ, मैथिलीमे बजलहुँ, ताहिके लेल अहाँके बहुत बहुत साधुवाद आओर बहुत बहुत धन्यवाद। अहाँके जे अपन मोनके बात अइ ओकरे आधार बना कऽ जे छै से अहाँसभ वोट दी। आओर किछु एहिठाम दुकानदार सब छथि, हिनका सबसँ हम जनबाक कोशिश करैत छियनि जे एहिठुनका की केना रुख छै। ई दुकान छै ताहिमे ग्राहकी जे छै दुकानदारी सेहो नहि मरबाक चाही आओर बातचीत सेहो हेबाक चाही। अपनेके नाम की छै? उमानाथ चौधरी। तऽ चौधरी जी, एहि बेरका जे चुनाव छै ओहि चुनावके केना देखै छियै? कोन कोन चीजके आधार बना कऽ जे छै से एहि बेर अपने सब वोटिंग करबै? एहि बेर जे वोटिंग करबै, वोटिंगके की आधार रहतै एहि बेरका? एहिबेरके आधार की रहतै? हँ, कोन चीजके ध्यानमे राखि कऽ? विकासके ध्यानमे राखि कऽ, हिन्दू मुसलमानके ध्यानमे, कोन चीजके ध्यानमे राखि कऽ? विकासेके ध्यानमे, हँ हँ। तऽ एकटा चीज हमरा कहू जे विधायकके जे 5 सालके कार्यकाल रहलनि हेँ, ताहिसँ की अपने सब सन्तुष्ट छियै? एकदम सन्तुष्ट छियै, हँ हँ। 15 साल बनाम 15 साल, नीतीश कुमार के 15 साल और लालू यादव के 15 साल, की अंतर बुझाइए दुनूमे? या फेर एकरा अगर एकरा रेटिंग देबै, चूँकि अहाँ जाहि टाइममे ओ 15 साल छलै तहो टाइम अहाँ बहुत नीकसँ देखलियै, अहाँके पूरा ज्ञान अइ, आओर इहो 15 सालके, तऽ दुनूमे मूलभूत बदलाव की देखा रहल अइ? बहुत बदलाव है, बहुत रोड है, है नहीं, लोग के मकान भी बन गया, बहुत पाइप है ना, सब जो है लेटरिन का भी सुविधा हो गया है, नहीं रोड भी बनिए गया है कि नहीं, और सबको बहुत माने है नहीं, अन्न पानी भी मिल रहा है बढ़िया से, है नहीं जी। कुल मिला कऽ जे छै से जे स्थिति छै ओ देख रहल छियै। अपने की मतदाता छियै जालेके? की नाम भेलै अपने? शत्रुघ्न शर्मा। कामत जी, एहिबेरका जे चुनाव छै ओहिके जे छै से आधार की छै? की चीज सोचि कऽ जेबै अहाँ सब वोटिंग करैके लेल? ओ अपन आधार है, अपने जे समझबै। नहि नहि नहि, आधार हम अहाँसँ ई नहि पूछि रहल छी जे अहाँ ककरा वोट दियौ। हम आधार पूछि रहल छी जे कोन चीजके आधार पर वोट देबै? विकासके आधार पर देबै? जाति? हँ, विकास भेलैया, राशन उसन मिललैया, नाला बनलैया, हर कुछ बनलैया, हर रोजगार भेलैया, हर चीजके स्थिति ठीक है। तऽ विधायकके 5 सालके कार्यकालसँ कतेक, 5 सालके जे कार्यकाल छै विधायकके, 1 सँ 10 मे अगर रेटिंग दै लए कही तऽ कै नंबर जे छै से अहाँ अपना विधायकके देबनि? ओ तऽ समय आने पर। नहि नहि नहि, ई तऽ वोट अहाँ जकरा देबै तकरा दियौ ने। अहाँ अहाँके विधायक 10 नंबरके परीक्षामे कै नंबरसँ पास भेला एहि 5 सालमे, हम से पूछि रहल छी। ओ नहि जानकारी हमरा। ओ जानकारी हिनका नहि छनि जे 10 मे सँ कै नंबर भेटलनि। अपने की नाम भेलै? सुशील प्रसाद मेहता। जी, मेहता जी, सबसँ पहिले वएह जे सवाल हिनकासँ पुछलियनि हेँ जे विधायकके जे 5 सालके काज छनि ओहि काजके जो रेटिंग कयल जाय 1 सँ 10 मे, तऽ कएटा नंबर अहाँके विधायकके भेट रहल छै? नंबर ऐसे क्या बतावे आपको। नहि नहि, मतलब अहाँ हुनकर काजसँ संतुष्ट छियनि? विधायकके काजसँ अपने संतुष्ट छियनि? देखिए, सबसे बड़ी बात है कि एक राशन कार्ड का अप्लाई किया गया हमारे तरफ से, जो अभी तक जो है सो वो बन के नहीं आया है उन्हीं के यहाँ द्वारा, और हम विशेष क्या कहेंगे। मतलब कोन कोन एहन लगैए जे 5 सालमे विधायकके कोनो काज जाहिसँ अपने संतुष्ट छी और कोनो एहन काज जे एखन तक नहि भेलैए ओहिसँ अपने संतुष्ट नहि छी, से जानऽ चाहब हम। बहुत काम नहीं हुआ है, जो काम तो ऐसे हुआ है, नहीं हुआ है ऐसा बात नहीं है, लेकिन कुछ काम ऐसा भी है जो नहीं हुआ है उनसे, जो होना अनिवार्य है। तऽ एहिठुनका जनताके जे छै से मिसलेनियस ओपिनियन छनि जे बहुत रास एहन काज छै जे भेलैए और किछु काज जे छै से नहि भेलै। अपने की नाम छै? वेद प्रकाश भट्ट। जी, तऽ एहि बेरका जे चुनाव छै ओकरा केना देख रहल छी? एन डी ए बनाम जे महागठबंधन छै, 15 साल लालू जीके, 15 साल नीतीश जीके, चूँकि अपने ओहो समयमे जे छै से अनुभवी रहल छलहुँ हेँ, एखनो अनुभव मतलब पूरा 30 सालके अहाँ देखलियै खूब नीकसँ, तऽ एहि 30 सालमे केना देख रहल छी? 15 साल उम्हरका, 15 साल एम्हरका, एकरा केना देख रहल छी? विजय यानी नीतीश कुमार अच्छा काम किए हैं। अच्छा, एकटा चीज कहू कि जन क्षेत्रमे घुमलाके बाद लोक सबसँ ई रुझान भेट रहल अइ जे दारूबंदी तऽ छै लेकिन दारू भेट रहल छै, एहिमे कतेक सच्चाइ छै? बहुत जल्दी होता है, मतलब दारू भेट रहल छै। अच्छा, 5 साल जे अहाँके क्षेत्रके जे विधायक छथि जीवेश कुमार मिश्र, हुनकर कार्यकालसँ कतेक संतुष्ट छी अहाँ सब? बहुत संतुष्ट है, लेकिन जाने में कोई काम नहीं, हम लोग को देखते नहीं है, हम लोग कीचड़ में रहते हैं, अभी देखते हम लोग मस्त हम कदा किया हुआ है, गंद में रहते हैं हम लोग, कोई भी विधायक जीते हैं यहाँ देख देख नहीं आते हैं हम लोग यहाँ। मतलब अहाँके समस्या सेहो अइ और अहाँ संतुष्ट छी, मतलब ई कने कॉन्ट्राडिक्शन भऽ रहल अइ गपमे, कने जे छै से द्वन्द्व हमरा जेना बुझा रहल अइ जे जँ संतुष्ट छी तऽ तकलीफ नहि हेबाक चाही, जँ तकलीफ अइ तऽ फेर संतुष्ट नहि छी, तऽ आखिर एना की, मतलब की कहऽ चाहै छी? या तऽ अहाँ हुनकर काजसँ प्रसन्न छी या प्रसन्न नहि छी? प्रसन्न छियै कामसँ। प्रसन्न छी? हाँ। आखिर मतलब एहि एहि हुनकर 5 सालमे कोनो एहन योजना बताउ जे जे अहाँ सब ओहिसँ लाभान्वित भेलहुँ हेँ? कोई नहीं देख रहे हैं, खाद बांध के ही काम, लेकिन सबसे हम तो जरूरी करते हैं विधायक जी को अच्छा अच्छा काम करें यहाँ पर, हम लोग गंदी में रहते हैं हम लोग। अच्छा, मतलब किछु काज जे छै से सेहो हेबाक छै कि एहि एहि लॉकडाउनमे जे छै से अहाँ सबके राशन ताशन भेटलैए? भेटलैए। भेटलै? हाँ भेटलैए। अच्छा, कए किलोके भेटलैए? 20 किलो के। 20 किलो के। कथी, चाउर की गहूँम? चाउर मिललैए। चाउर मिललैए। तऽ अहाँके जे विधायक छथि हुनका काजसँ खुश छियै अहाँ? खुश नहि छियै तऽ की? खुश छियै? हाँ, हुनके देबै वोट। अच्छा अच्छा अच्छा, नहि वोट अहाँ जिनका देबनि से दियौन। हम जी हाँ जी, तऽ एहिठुनका अहाँके की नाम अइ? मोहम्मद इकराम। तऽ एहिबेर जे अहाँ सब वोट दै लए जेबै से कथी पर वोट देबै? विकासके मुद्दा बनेबै, जाति पाति रहतै, कोन चीजके ध्यानमे राखि कऽ वोट करबै? जो जिसको देते हुए आ रहे हैं अपने जो हमारा मुखिया है उसी देंगे। ई तऽ विधायकके वोट भऽ रहल छै, तऽ एहिमे मुखिया कतऽसँ आबि गेलै? विधायक की जी वो का जो जो जिसको गर्जन देगा उसे हम देंगे, हम अपने गर्जन के ऊपर है। अच्छा अच्छा, मतलब अहाँके गार्जियन जकरा वोट करथिन। हाँ। देख लियौ तऽ एहिमे सँ किछु इंटरेस्टिंग चीज जे छै से किछु सेहो निकलि रहल छै जे एकटा वोटर छथि हुनका ई नहि बुझल छनि जे ई मुखियाके चुनाव छै कि विधानसभाके चुनाव छै। अहाँके उम्र कते, कतेक एज हैत अहाँके? 40। 40 वर्षके ई छथि और ई ओहि चीजपर आश्रित छथिन जे हमर अभिभावक, हमर गार्जियन जिनका कहतथि हम जे छै से हुनके वोट देबनि। तऽ ई जाले बाजार छै और खास कऽ कहलनि हेँ जेना ओ जे एहिठाम जे नल जलवला जे चीज छै ओहिसँ जगह जगह खुनायल छै, पानि ओहिमेसँ निकलि रहल छै और पानि निकललाके कारण जे छै से एहिठाम दुर्गन्धके स्थिति जेना भऽ गेल छै। एहिमे मच्छर या फेर एहन एहन तरहक जे छै से समस्या, अगर साइडसँ कोनो गाड़ी निकललै तऽ बहुत गोटाके देहपर ओ पानि उड़िकऽ पड़ै छै। तऽ एहि तरहक समस्या सब जे छै से एहिठाम आम छै किछु दूर। हालाँकि जे सबसँ पहिल श्रेय जे छै जे मार्केटमे काफी इनक्रोचमेंट छलै, अर्थात अतिक्रमण छलैए, मात्र 14 फीट चौड़ा ई रोड छलै तकरा 18 फीट कयल गेलैए, तऽ ई एकटा श्रेय जे छै से एहिठुनका लोक विधायकके दऽ रहल छथिन। मुदा एखनो जे छै से बहुत रास एहन काज छै जे काज केनाइ बाँकी छै। मिसलेनियस ओपिनियन छै एहिठुनका, किछु लोक जे छै से काजसँ प्रसन्न छथि, किछु लोक काजसँ प्रसन्न नहि छथि और ई जे रुझान छै से कमोबेश सौँसेके छै। और आगाँ हमसब चलै छी और ओहिठाम देखै छियै जे ओहिठुनका जनताके की रुख छै, की मूड छै, ताहिसँ अपने लोकनिके जे छै से आगाँ चलिकऽ सेहो परिचित करायब। सहयोगी भुवन कुमार झा, राजीव चौधरी और खुशबू चौधरी के संग ललित नारायण झा, जाले, दरभंगा।